हम के कथी रे? कपड़ा किन ले छी बुझाय। हाँ किनने छियै। देखियौ। कहला देखबे जेकरा चप्पल पेन्ह के औकात नहीं रहती जे कपड़ा देखतै आय। अखनी देखा देबो आ बाद में मन लागि जेतौ तऽ तू चोरा लेबे। कैला एना बजै छै गे, हमहूँ अपना पापा से किना लेबै। तोरा पप्पा से किनाबै छै, पप्पा ला ढवा हबे नहि करा किनाबै छै। देखी ई भेस्ट, ई भेस्ट एकटा 1500 के है आ 1500 के तोहर घर बिका जेतौ, 1500 के तोहर घर छड़ा जेतौ पूरा। तते के छमकी भेस्टे पेन्ही देख ले ले भऽ गेलो सियनता पूरा। भऽ गेल। हाँ तऽ जो आब भेस्ट देख अभी। आब हम अपना मम्मी लग जाइ छियै। ओ my God, छी छी छी, कते मुँह कही ककर कॉल होइए, इनका सर सफाई रखती से नहीं होई। फूल की छी गाय? हाँ गाय, लवली छी गाय। आगे पूरा बदले गेल ही तू, कत बियाह कैलही? पूरा बदले गेल ही गाय, कत बियाह कैलही? हाँ हम लतामपुर। बड़ जल्दी बियाह क के भरि मांग के सेनुर छक्को लेने की बात? हाँ हम कनिका अपना घरे बिगड़ि गेल छलियै ताहि दुआरे हम मम्मी पापा बियाह कऽ देलकै। बा छेबे छेबे कहल की बाप मतार समझल को ने? कते उम्र होई तोर गे? हमर बुझाइ 15 है कि 16 होते या नहीं ते। ये 15-16 में बियाह कर लेल त बड़का तीर मार लेल। हमरा सबके नहीं है 20 साल भेल जाय है, कहाँ छी एखन त हम बियाह कर ले नहीं। बिगड़ल छले है त कोनो काम काज करते अपन बिजनेस व्यापार में लगते अपने ध्यान हट जीती चीज पर से कि बियाह करना एगो सॉल्यूशन है। अते कम उम्र में जब बियाह कर लेली है से दिमाग हो कनको कि नहीं है? गई गई ओते नहीं सोचलिए। केना सोचै तो तू सब त प्यार में सीधा डूब में जाय छे, आब ओमे डूब जे जाय त निकले लागी कोनो त सॉल्यूशन चाही त सीधा वा मांग भर ले छे, मंगलसूत्र पेन ले छे। आ त बेटा रे छौरी नै पढ़तै लिखतै बुझले नै, कोनो काम करतै अपना पैर पर खाड़ होतै तब जाके बियाह शादी लोग करै है एकटा उम्र पर कि बिना उम्रे पर गए। छोड़ आब जे भेलै से भेलै गे। हाँ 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 जो तोरा से सब बातो करे के हमरा नहीं हब, हम सब अखनी तक लिए अपन बिजनेस में लागल छी। साचे बात कल के हम कते बड़का गलती कऽ लेने। आब हम सबके इहे सलाह देबै, आब कहियो यदि हमरा मौका मिलतै सलाह दिअ के तऽ हम सबके इहे सलाह देबै कि कम उम्र में कोई नहीं शादी करे। चल गवनी तोरी के कामो धंधा एखन नहीं होई। बाबू। हाँ बेटा। हमरा चप्पल आ पैंट आ शर्ट किन देना। देखी तो कहाँ है पैसा जे बेटा तोरा हम चप्पल आ गंजी किन देबो। सबके पापा मम्मी सब किन दे है। हैं तो दोसर के पापा देश विदेश कमाई है, कमौटी होई है, आ हम देखै छी कमाई छी, खेत में काम करै छी लबै छी तो तोरा खिबै छी पेट फाड़ै छी। तो नहीं किन देबो। नहीं है बेटा बात बुझ ना, किन देबो कि बाद में पैसा वैसा जोगाड़ होते ना तो किन देबो। कैला वो खाली करे तो किन देबो किन देबो नहीं किन दी तो किन देबो तोरा कहलियो ना तो किन देबो। रे देखी गोली तोरी के बात बुझ ना बेटा, तू नहीं समस्या बुझबे तो क्या समस्या बुझते, दोसर के धिया पुता समस्या बुझता है। कैला हम नहीं बुझी थी, हमरा किन दा तो किन दा, हमरा लोग सब हैप्पी है। लोग के कह दही ना बेटा, लोग के बात केला सुने छे, उ दोसर के बात नहीं सुन बुझली। कैला हम नहीं देखी देखी छी ए गोली तोरी के उठ ना बेटा। हां किन दा हे भगवान उठ उठ ना किन देबो, उठ किन देबो। चुप ना त छिरिया जाइ छै कैला। ए महीना रुक जो, काम धंधा क के पैसा झाड़ि लै छी त नीक कपड़ा किन देबो। देखी देखी फेन एक महीना चल गेलै, हम नहीं खाबो जा नहीं रहबे जा। देखी हम सबका हम सबका फोड़ फाड़ देबो, हमरा किन लाना दा। बात बुझना पैसा होते त किन देबो, तो नहीं बुझै छी गरीबी जीवन में केना बीते हो। तोला ओ पैसा तो नहीं किन दे छो। कत है पैसा, कत है हैं? तो रख ले भाई हमरा किन दा। हे भगवान। चुप न। हे भगवान, केहन समय भऽ गेलै। सेहो पैसा जमा करने छलियै, सेहो उठि गेलै। कतऽसँ कीन दियै? रे बेटा, चुप नहि कान, चुप। हम कतहुसँ पैसा जोगाड़ कऽ कऽ तोरा कीन देबौ, चुप नहि कान। हाँ तो जा किना गो, नहीं तो चुल्ली तुल्ली सब फोड़ देबा। नहीं गोली के बना पीट कर नहीं ना तो बुआ। जलना। आराम से रह। नहीं ना। सर, हमरा कोई कपड़ा के देखा के तरसात, हमहूँ आब पहन के ओकरा देखबै। पूरा फूल के गाछी सुखा टटा गेलै। देखै छी, एकर फूल मतलब जे कामो कराबै छलै, 2-3 दिन से कतऽ गायब भेल है, नहि गायब भेल है, सबटा काम हमर पड़ल है घर के। तो देखै छी, नाम लैते मात्र चलि एलै। कथी आय? सावनी घरिये छियै? न, जंगल में छी। आम है तऽ हमर भऽ गेल छै। कतऽ छलै हरायल 3 दिन से? घर छाड़े छली, कनि काम छल अपने। ए, अपने काम तऽ ई काम छोड़ि दही ने, केना खुरपी छुआ बनि हुआ करै छै? कथी भेलियै? कैला एना बाजऽ लगलियै? देखी तऽ, तू जब घर में काम कर छी, तोरा ई चीज नहीं नजर पड़ी है? पूरा फूल के गाछी सुखा गेल है। ओना नहि बाजू ने सावनी, हम उखाड़ि दै छी नहि, लेकिन एगो चीजके मदद करब। कथी कथी तोरा चाहिए आब? कहलियै सावनिया, हमे काम करबे करै छी हम, आ ओनाहितो 2 महीना भऽ गेल। तऽ एक महीनाके पैसा हमरा देल जाओ, एक महीनाके अगर रह देल जाओ। एहि लागी हमर गोली बेटा है जे बड़ कपड़ा लागी तंग करी, कपड़ा लत्ता कीन हे दे। चुप। पैसा के गाछी है से एना के तोड़ लेली आ एना के तोरा दऽ देली? हैं, काम काज तऽ बस सुझाइबे नहीं करे आ खाली ढौआ दू, ढौआ दू। लिहे ने ढौआ, देबो ने कि भाग जब हमर घर द्वार लऽ कऽ। ओना केला बाजऽ लगली सावनी? पैसा नहि आय अहाँ लग से? है ढौआ हमरा लग, तऽ तोरा तऽ हम 2 महीना पर दै छियौ ने, तऽ 2 महीना पर देबो ने, पूरा दही ने टाइम तब ने। नहि हे, अखन जे हमरा पैसा नहि देबै तऽ हमर गोली बेटा हरूस भऽ जेतै। आहाहाहा, तोर बेटा हरूस हो आ मरूस हो या मरि जाओ, तै के ठीका लेने छी हम। हमर काम टाइम पर हो तो हम टाइम पर तोरा ढौआ देबो, नहीं देबो तब तो तू बजबे ना। हमरा पापा से बात सुने के हा, तू तो एक तो टाइम पर काम नहीं कऽ के दै छै, उनटा ढौआ मंगी छै। कते काम करै छी, घरसँ लऽ कऽ बाहरा तक, गधौसँ होइ से खेतमे होइ काम। आ अहाँ जे कहै छी जे काम नहि करी, तऽ हमरा बहुते मनमे दुःख लगैए सावनी। चुप चुप भेल लो बात, तोरा मन में दुख लगे हो कहाँ दुनी। जो ऐसा नहीं है ढौआ, 50-60 रुपया लेबे नाश्ता के तऽ दै छी। 50-60 रुपैआसँ नहि होतै सावनी। हे, तऽ नहीं होतै तऽ ठीका ले छी तोरा बेटा के हम कोनो चीज के। हैं, खैबे कोनो नीक चीज तऽ बनल है, दै छी, लऽ जो अपना बेटा लागी। नहि, छौड़ा कपड़ा आ चप्पलके लागि मात्रे रूसल। रूसल है और काज तऽ हेबे नहीं करे पूरा करे के, तऽ बेटा के कही ना, रुसबो कर तू एहन चीज ला जैसे तू पूरा कर सके, बुझले? हवाई चप्पल ने 100 रुपया में दही, जो कीन दहीन बेटा के। फालतू आदमी। हे भगवान, की कोन दिन देखबै छ हमरा? काम करने छी से सुपत पैसा नहीं दिए। कथी करू हम? कुछ नहीं फुराई। तोरो भैया केला कोने? भैया, ओ भैया, ओ केला काने छा? हैं? कहाँ करने छी? हैं मर्दे, तू अखिन ता काने छला? कोनो चीज के तकलीफ, दिक्कत, कोई कुछ कहल का? कुछो नहीं कहलक। त केला काने छा? लेकिन तो बुझले हो, अखन कमैनी थमैनी हमरा लग नहीं है। आ हमर गोली बेटा एकदम कपड़ा चप्पल किनऽ के लागी एकदम तहलका मचेने घर में। बौआ, तोहर बेटा? ए, पूरा बर्तन भाड़ा चूल्ही कौआ सब फोड़ि देलकै। नहीं किन देने छा चप्पल आर? नहीं किन देने छा कपड़ा आर से? पैसा कहाँ कमाइ छी? केकरो जन बनिमे कमाइ छी, लबै छी चाउर दालि, हमहूँ खाइ छी आ बेटोके खियबै छी। जीवन काटि रहल है ओने। आ जेकरामे कामो करने छियै, ओ धक्का मारि कऽ भगा देलक, पैसा नहि देलक। केकरा में काम केने छला? लवली बौआ नहि छौ, ओकरेमे लगबै छलियै 2-3 महीनासँ। ओ तोरी के, चंडाल आदमी है सब, ओकर पूरा खानदाने चंडाल है। ओकरे में तू लगवे करे छा? हैं? आब उहे हमरा कुछो नहि फुराइए, की करू नहि करू, केना कऽ पैसा उपाय कऽ कऽ बेटाके शौक पूरा करू। टेंशन नहीं करा है, तोरा पर बड़ दया लागि गेल हमरा। हो, तू हमरा ई पैसा नहि दिहा बुझला। ला ई 1500 रुपया हमरा तरफसँ ला आ जा, बेटाके खुश राख आ तूहो खुश रह। एना कहने छा भैया डमरू भैया तन तू नहि नीक लगै छा हो। देखै छ हमरा ATM मे हम कमा लेबै, लेकिन हे तोरा साथ जे गलती करे है ना सार ओकरा भगवान देखते की बोले ओकरो घरमे लुची छुची लागि जेतै। बहुते बहुते धन्यवाद हे भगवान, तोरा कुछो के कमी नहीं देता। कोनो बात नहीं भैया, है एहने हमरा आशीर्वाद देत रहिया तू, आ कोनो चीजके जरूरी पड़ता तऽ हमरा तू खोजि लिहा, बुझल ने? निकाल बुझल ने? हे बौआ, हे रूपचंद, ई 1500 रुपया देला गा। हाँ। तऽ बड़ नीक, लेकिन कोनो काम होता तऽ हमरा से करवा लिहा। है केहन बात करै छा भैया, धर काम तू हमर कऽ देबा ने तो वहू के हम एकदम टटका टटकी रुपया देबो, एकदम टटका टटकी। हमर बाबू नहीं देता ना तो हम देबो, बुझल ने? हमरा में काम करवा तब। आ ई तोरा भेलो ई तू, लेकिन आँखि के आँसू नहीं बगाब। चुप भैया चुप, जा फ्री रह, फ्री, टेंशन में नहीं रहिया। कहलिए ने जे कुछ जरूरी पड़ता तो हमरा खोज लिहा। कते नीक है रूपचंद, एकर बाऊ लेकिन बड़ झनका छलै, ताहि दुआरे ओकर काम छली छोड़ि देने। लेकिन रूपचंद माँके व्यवहार आ बोली स्वभाव हमरा बहुते नीक लागल। आब एकरा कोनो काम होतै तऽ दोसरके काम छोड़िके एकर काम करबै, एहि लागी जे हमरा बेटाके खुशी करैके लागी पैसा देलक। जाइ छी बेटाके आब चप्पल आ गंजी कीन देब। केना रे गोली, कथी करै छी? खेलै छियै। खेलै छी? मुँह बुझाइ कानक सन के रे। हे ओनाहिते हमर बाबू गेलै जींस लाबऽ, कहलियै तऽ जींस आनि देती आ चप्पल। ओते बड़ाइ नहि छिलको, घर न खाय के अवस्था होइए ना, कान बाप चप्पल कीन दियौ। सर बड़ाइयो मार छै जेहन तेना कते बड़का रहीस खानदान के रही रे, कहीं ने घर पर खरने कान बा बीड़ी तै के पर करै छै। रे जो ना देखी ना कैला नहीं कीन दी है। कीन देतौ हवाई चप्पल, फटफट नहीं करैत रही आ थालो मारि जे उड़ि कऽ पड़ैत रही से, आ 300 वाला जींस भेस। उ ना एहन चप्पल कहले, एहने वाला एहने कलर ने के जे कीन के आनि देती रे। सपना लगले रहि जतौ। कै रुपया ने उ देले है? 500 में छी कि ना, 500 ए, में। तो ओहने चप्पल हमहूँ किनवा लेबे, आबऽ दे ना हमरा बाबू के। सार पहनबू ने तब टोला ने सबके गर्मी शांत करबू। रुक देखी छौड़ा खेले हमरा बुझा नहीं नहीं बिसरायल नहीं होते, जखने हमरा पर नजर पड़ते तऽ याद चलि एतै ओकरा। पापा ले ले ढुआ। हाँ ले लिअ, चल ना झोरा तोरा निकाल चल। चल तो, लेकिन कतऽ से ले लो पैसा? पैसा? हाँ कतऽ से ले लो कहे ना, के देलको? रे कथी कहियो गोली, कते गोरा में काम करने छी, पैसा मांगे गेली वा तो कोई नहीं देलको पैसा बुआ। जब कोई नहीं देलको पैसा तो हमरा टेंशन भ गेल हुआ। हम कहलिए जे पैसा लऽ कऽ घरे नहीं जेबै तऽ हमर गोली बेटा बड़ छिड़िएतै। वएह बात सब सोचि सोचि कऽ हमरा बहुते कनाइ लागल। देवाल लग बैठ कऽ कनै छलियै ने तऽ रूपचनमा के नजर पड़ि गेलैए, तऽ ओ हमरा नजदीकमे एलैए आ कहलकै भैया कैला कनै छऽ? हम पूरा समस्या रूपचनमा के बतेलियै जे गोली के चप्पल चाही आ कपड़ा लत्ता चाही। तऽ उहे कहलकै टेंशन नहीं ला भैया, नहीं कान खींच, 1500 रुपया ला आ तो बेटा खुश रह। तऽ उहे देलकै। पप्पा तोरा लग पैसा नहीं चललो तऽ तोरा केना गेलो है? रे बौआ हम दुख के बात तोरा कथी कहियो, तो छिड़ियाइ लगै छै तऽ कुछो नहीं बुझऽ लगै छै तू। बाबू जब एहन बात ही नहीं ताहिके बाद हम नहीं छिड़िएबो, हमरा नहीं छल पता जे तोरा एते समस्या हो। छोड़ ने बेटा, हम केनाहितो के लाबि देलियौ ने, तोहर शौक पूरा करबो ने हम। नहीं पापा जब तोरा लग नहीं हो तो हम नहीं करबे शौक पूरा, हम खालिए पेड़े रह जाए। लेकिन पापा तो नहीं कहना हमरा लागी, जहिया हम जे कमाए वाला होबे ने तहिया नीक नीक कपड़ा पहनबे, लाबि दे कहियो नहीं तब हम तोरा कोनो चीज के डिमांड करब, तब हम बुझबै जे हमर पापा गरीब है, हमरा पापा के नहीं है। अरे हमर बाबू ये बात हम तोरा समझाबै छलियै नहीं, हमरा लग तू बाते नहीं बुझै छलै। जा पापा जेकर पैसा जेकरा दऽ अबो, हम नहीं लेबै। रे बेटा ई पैसा नहीं लेते, ओकरा हम दिहू जेबै ने तऽ नहीं लेते। कैला कि पैसा लेबऽ से पहिने हम कहलियै रे बौआ कोनो काम होतौ तऽ हमरा कहिए, हम काम कऽ देबौ। लेकिन ओ कहलकै कि काम सधौनी के लागी पैसा नहीं दै छियौ भैया, तू आ तो अपन बेटा खुश रह ताहिके लागी देलकै बौआ पैसा। अच्छा नहीं कोनो बात पापा, ई पैसा राखला हम नहीं लेबे कुछो, घर के राशन तकारी कर ले यार। लऽ ले ने बेटा, चल ना। नहीं लेबो, राख ला ई पैसा। चल ना रे बाबू। देखी हमर बेटा के बुद्धि भऽ गेलै। हे भगवान, हे दाता, हमरा बेटा के एहने सतबुद्धि दियौ। अपना जनिते बहुते मेहनत करै छियौ, हमरा जे ठोकर दै छौ ने ओकरा तोहूँ ठोकर दिहऽ।